चलो एबै। हँ, नहि होती तऽ साँझे के चलब। हँ, होतै। कनिया, हँ। तऽ तू तऽ आबि गेल, आब हमर बारी है। आबि गेलियै। हे। हेतै, एनो आबि दीदी ल। हँ, अबै की। रमोल वाली विदेशिया के घर वाली टोला मोहल्ला के बेटी पुतोह के बिगाड़ के धऽ देतै, हमरा बुझाइया। एकरा कते मेल छै गे, लगै छै 7 जन्म के सखी बहिन पा भऽ गेल छै। हमरा तऽ देख के देह जरैया। रुक, तोरा हमही सबक सिखेबो, थम। ए, आबि गेली? हँ, आबि गेली। कतऽ गेल रही? मार्केट। हँ हँ, कैला नहि, खस्सी के इम्हर जान जाय, खबैया के स्वाद नहि छै। कथी बजलियै? कहाँ कथू कहली जे कतऽ गेल रही? मार्केट गेल रहियै। बाप रे, कथी लए? हाँ। कथी लए? सामान सब लाबै लए। कथी सब? हम अपना लए किनलियै साड़ी, नीक है? आ हमरा लए? अहाँ से न जायब ने मार्केट, तब अहाँ से न अहाँके पसंद के कीन। हँ, रमोल वाली संगे जाय से फुर्सत रहत तहन ने हमरा संगे जायब। तऽ की भेलै, रमोल वाली दीदी से ने गेलियै? अहाँ से न जायब ने तऽ अहाँके पसंद के कीन देब, कहै छी। अच्छा चलू, ठीक छै। खाना कथी बनल है? खाना, खाना तऽ नहि बनेलियै। अच्छा। आब ठीक छै, अहाँ बनाउ खाना, हम अबै छी बाहरसँ। होतै। घुमि कऽ अबै छी, ठीक छै? ई कपड़ा जे हम पहिरबै तऽ कते सुन्दर लगबै। धऽ लै छियै अखन। हम जाइ छियै, खाना बना देबै, ओकर बादमे। बौआ, केना छी? बढ़िआँ छी भौजी, अहाँ केना छी? हमहूँ ठीक छी। कते दिनसँ नहि देखै छलहुँ। रहै छी कनि काजसँ बाहर, तेँ नहि भेट होइ छै। घरमे सब बढ़िआँ छै ने? हँ, सब तऽ बड़ सुन्दर छै। अहाँसँ एकटा बात करैके छलै हमरा। भौजी, समय नहि यऽ हमरा, बादमे बात करब की? देखू बौआ, अखन जे बात नहि करब तऽ बहुते लेट भऽ जायत। की भेलै से कहू ने। अहाँके कनियाके देखै छी हम प्रत्येक 2 दिन पर मे ओ रमौल वाली संगे जे बाजार जाइए, से अहाँके उचित वाला बात बुझाइए? ये भौजी, सब घरके तऽ उएह लीला छै। हम जे नहि जाय देबै बाजार, तहन हमरा अपने जाय पड़त ओकरा संगे। से बात नहि छै बौआ। ओ छै विदेशियाके घरवाली, ओकरा एते एते घरवाला ढौआ पठबै छै तऽ ओ मौज मस्ती कऽ कऽ उड़बै छै। अहाँ तऽ काम काजवला आदमी छी, एक दिन काम होइए तऽ पैसा होइए, नहि होइए तऽ नहि होइए। अहाँके हमर रिश्ता छै लेनदेनवला, देही नेहीके रिश्ता छै, आ ओ तखन तुरन्ते नया एलै हँ। अपन घरवालीके सम्हारू, बादमे कहबै भाभी हमरा अहाँ ई बात नहि कहली। ठीक है भाभी, लू तऽ हम समझाबै छी, ठीक छै? हँ, ठीक छै। ठीक छै। आयब घरो परमे। ठीक छै। ठीक छै, हेतै। भाभी। हाँ। भाभी। हाँ बुआ। कहलियै हमरा पाइ दिअ तऽ कॉलेज के बुक उक किना के हमरा। कते? 700 रुपया दिअ ने। 700? 700 तऽ नहि बुझाइए होइत। 500 भऽ जायत ने? भऽ गेल। आ उधार रहि जेतै तऽ हम दऽ देबै। होतै। बिना होतै। कते गर्दा उड़ै छै, बाप रे, सामानमे तऽ झोला मकोड़ा बुझाइ छै। जा, अहूँ पछुआले छलियै? हँ। अच्छा चलू चलू, बड़ लेट भऽ गेलै। चलू ने जल्दी। अरे अरे, तोरा भौजी के समझा नहि होइ छौ? भौजी के समझैयै? कथी भेलियै से? कथी भेलैए? एहि पूरा टोल के मोगी के बिगाड़ा में तोहर भौजी रमोल वाली के हाथ है। ए, ओहन बात नहीं बाजा। कथी ओहन बात नहीं बाजा रे? अरे, भोर उठै छी तैयो भोर साँझ जखन होय, हमर कनिया के फोन कर दो, चलू ने शॉपिंग करै छी, शॉपिंग करै छी। क्या कहै छियौ जे समझा ले अपना भौजी के, नहीं तऽ जहिया हमर दिमाग खराब भेलो ने, बरमंड फाड़ि देबो घर में तोरा सबके आबि कऽ हम। ए, ओहन बात नहीं बाजा, पहिले अपन बहू के सम्हारा। कथी रे अपन बहू के सम्हारा रे? कहै छियौ, होश में रहल कर सब गोटे। ए, पहिले अपन कन्या के सम्हारा जा। कथी अपन कनिया के सम्हारू रे? जे से बैठा। रे, तोहर भाई विदेश रहै छौ, मुट्ठा कमाइ छौ, तऽ सबके घरवाली नहि ने कमाइ छै रे। लेट भेल है। लेट होइए। से नहीं बजा। कहै छियौ सम्हारि ले, नहीं तऽ जहिया दिमाग खराब हेतौ, पूरा घर में बरमंड फाड़ि देबो सबके आबि कऽ हम। होश में रहल कर। कतऽ जाइ छी गे फुलकुमारी? रमौल वाली दीदी घर जाइ छी। कथी लए? काम तो ओहने घर बिगाड़न के घरे लोग जेते कहाँ दन। ऐसे बढ़िया मंदिर में जेबे तऽ भगवान सतबुद्धि देतो तोरा। उ तऽ एक नंबर के घर बिगाड़न छै। कहला से अहाँ के घर बिगाड़ देलक ह? गे तोरा ओकर घर के बारे में नहीं बुझल छौ? कते मर्दावा छोरा सबके घर में घुसेने रहै छै, घरवला तऽ विदेश चलि गेलै। हम तऽ ओकरा घर जे जाइ छियै तऽ 7 बेर नहाइ छियै, 7 बेर। जो बिगड़ैया कतौ से जो। तो जेबे करबी कि निम्नो आदमी के कह देती बिगड़ल। रमन वाली दीदी, रमन वाली दीदी। हाँ की बा? ये दीदी अहाँ घरे अबै छली ना तो ढोलपुर वाली काकी कथी कहै छलक? कथी? कि उ न निमन आदमी है, नहीं जो ओकरा घरे। हाँ हाँ से सब कहै छलै कि ओकर घर वाला विदेश चलि गेलै ना तो घर में 7 गो मर्दवा ढुकबित रहे एना ओना से सब बात बोलै छलक। कतया के दैया एहन बात कहल को? हाँ जो धोतिया है के कहिया के हम दुश्मन छी मोटकी धम दूसरी के कथी बिगाड़ लेने छी हम? आय कहता छोड़बी नहीं हम ओकरा। आय चल त कनिया तू हमरा संगे। चलू ना। मेरे सपनों के बजरे। राजकुमार। हे कथी भेलै? कथी कथी चल रहल छै घर में नौटंकी? कथी भेल? कथी ले ओना बजै छी अहाँ? देख माथा अभी हमर बहुत गरम हो, बरमंडल फाड़ देबो तोरा हम। कतौ से की पाइ के आयल छी की? तोरा की चाहे छै? हाथ उठाबी तोरा पर हम कहै छियौ रमोल वाली संगे घुमनाइ तू बंद कर। तोरा की चाही? तोरा जे चाही से घर में हम देबो। तू रमोल वाली संगे नहीं जा सकै छियै कतौ। तो बैस बैस ना आ सुन, घर के जे काज हेतै बाहर से जे आना हेतै तू हमरा कहिया, घर से बाहर तू पैर नहीं रख सकै छै। अबै छियौ हम बाहर। एको बेर जे देख लेलियौ रमोल वाली संगे तोरा बतियाइत तऽ हमरा से बुरा कोई नहीं होतो एहिमे। से आब रख। गे my गे एकरा की भऽ गेलै? लगै एकर कोई कान तऽ नहि भरि देलकै की? हमरा बुझाइ हतही नहि। खराब हम हमर घर वाला बाहर रहै छी तऽ हाँ, तू तो तऽ सीधी सीधी छल। लेलियै। नहीं नहीं आइया दीदी कहिया का दुश्मन छी अहाँ के हम? अरे तोरा हम की करलियै जे तोरा बड़ सटेला हमरा पर में? कथी हम बिगाड़ लेने छी? टोला मोहल्ला में सबके देहा भर कबी छी, 4 गो मर्दबा के ढुकेने रहै छी। अहाँ देखली हमरा मर्दबा ढुकबै? तू नीक जे रहितऽ अपना से पैघ आदमी से रख लड़ाई करे लगता फाड़ भीड़ का। अहाँ नीक रहती तऽ की कहती हमर देवर विदेश रहैया गे, जे हम दियादनी के केना कऽ राखब, केना देवर के राखब, लाखे भिन भिन आउज छी तऽ इज्जत प्रतिष्ठा के लाज रहित तऽ हमर इज्जत के अहाँ धजिया उड़ैती। नहीं कथी बिगाड़ लेती हम अहाँके? कहिया के अहाँ के दुश्मन ने अहाँ झगड़ा लगा देलियै से कहू तऽ हम मम्मी के एना हल्ला करै छै? घर में ढुकै छै। जे नीक रहतै से हमरा से लड़ाई करे लेतै हम जे दियादनी से। सतरंगी के छै ताहि दुआरे कहलियौ जेहन छै तेहन कहलियौ। देखलियै दीदी अहाँ के करी। कथी अहाँ कहलियै हमरा? यौ दीदी अहाँके की कहू, हमर घर वाला जे है ना एकरे कारण से हमरा ढेरी बात कहलक हँ। कथी बिगाड़ने छी हम? ए तू सब एतऽ मीटिंग करल हमर घर के मुंह पर में नहीं, अपन अपन घर जो मतलब ठोठरी दबा के नाला में भुचकारि देबौ। ठोठरी दबा देबै? ठोठरी अहाँ दबाबै? ठोठरी उल्टे गलती, ठोठरी उल्टे गलती। केहन भरला मिलला छिया सबके कथी के बियाह करब नहीं छौ गे। झगड़ा लगाबै छी। करे के विचार कि पर घर झगड़ा लगाबै छी। ए ए ए ए जा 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 ए केहन भागल घर वाली केहन संस्कार देने छी उठू भौजी। कुटनी वाली का ना अहाँ हे, के झगड़ा चुप ना। आइ गे तोरा कहने रहियौ ना रमोल वाली संग नहीं आवाला। तऽ रमौल वाली जे हम सब जाइ छियै तऽ ओकरा कैले जरनी पड़े है? अहाँके उहे कान न भरलक? कैला हमरा कोई कान भरतै? कथी भेलै? कतला मारि भरल? रमोल वाली बड़ खराब है। हाँ, रमोल वाली कई दिन अहाँके बनेलक रमोल वाली अपना घर साइ न है तऽ कई दिन हंसी मजाक केलक अहाँ से। देखलियै कोनो मर्दबा के घर में ढुकबै? तऽ हम कहलियै ई बात सबसे। तऽ उ कहलक अहाँ पतिया गेलियै। यो बौआ ई नीक रहै छै तऽ हमरा से लड़ाइए करे लागिता से कहू तऽ अहाँ अपने। लेकिन गलत बात भौजी, अहाँ ई बात हमरो कहने रही जे रमोल वाली एना करै छै ओना करै छै, हमरो कान अहाँ भरि देने रही। बाहर एलहुँ तऽ अफसोस भेल हमरा, जाकऽ कजरी के कतेक बात हम कहलियै से हम बुझै छियै। तऽ घर सुधरत ना आब? ये तऽ घर बिगड़त कि सुधरत तकर ठीका अहाँ लेने छियै हैं? नहीं नहीं हम सब हिल मिल के रहै छी सब दियादनी, हंसी खुशी से तऽ अहाँके देखल नहीं जाइया। आ हे सुनू, अहूँ ककरो ककरो मुँहसँ जे जे सुनि लै छी, बात पर नहि उड़ू, बुझलियै? अहाँके कहऽ के गेल रहै? कहला के गेल रहै? सब ला शिकायत करियै। कथी कहलकै कि नहि? हाँ, कहलकै कि हम अहाँके घर जाइ छलियै ने तखन कहलकै। तऽ तोरा कोन काज छलौ जाकऽ कहि देनाइ? कनि कनि बात के पेट में पचेबाक चाही। ए, पेट में पजा के ई निमन भ जैतै आ हमरा सब लगन बुढ़बक हम दू नंबर। अच्छा सुनू ने, झगड़ा कथी उ करै छी, हैं? देह में दम ना, बाजार में धक्का। हाँ हाँ, अहाँके देह में बहुते दम है तऽ कथी दोसर के घर में आगि लगेबै? हाँ, तैसे रहले गोताल बड़ दम है देह में। दम तो दस करे हमरा से लड़ेला। ए जब जाओ अपना घर जाओ, दोसर के ठिका नहीं लिए माथ पर। ठीक छै, जाओ अहाँ। पूरा दुनिया सुधरि जायत लेकिन ढोलपुर वाली नहीं सुधरि सकैया। जाओ, हैं, हंसी खुशी से रह जाए जाओ, बुझलिए? हम बड़ खराब छै, आदमी सब नहीं हमरा बजै या नहीं टोकी है। कैलन टोकते? आइ के बाद हम अपने अहाँ के घर लऽ जाके छोड़बै। जाओ। चल कनिया। चलो कजरी, चलो।